जे लऽ लै छै तकर बाद नहि खट। बाबा, 50 रुपया दऽ दा, कई दिन से भूखले छी, कुछो खा लेबै हम कीन के, दऽ दा न हो। ऐ देह दशा एहन छौ, पूरा हाथ में मेहंदी एकदम चटके नहि छी आ पाइ मांगने फिर छी, लाज शरम है जग ने तोरा? बाबा, गोर लगै छै, भूखले छी, हो दऽ दा न। ओना नहि कर देखता, तुम मेहनत करके खोगा, बुझली कि नहीं? एहन देह छौ, शरीर छौ, ते सुंदर देखे में छी आ जाके कतौ काम धाम करबा से नहीं हेतौ। इनको माया नहीं लगै छौ ओहि गरीब पर, दैये देबा तऽ की भऽ जेतौ तोरा? तोरा सबके तऽ एते धन संपत्ति हेतौ। बुझाइए ई छौरी वास्तवमे दुखी बुझाइ छै, गरीब गरुआ छै, लेकिन हमर पोठिया के लागी ऐसे बढ़िया कनिया खोजलो पर नहीं भेटतै। दानो बाबा ऐ। दानो कर। सुन, तोरा हम पाइ नहि देबो, ई मांगै छी ने ई गलत बात छै। हाँ, तोरा भूख लागल हौ ने? हाँ, बहुत। चल, आइ से तू हमरे घरे रहिए, हमर घर के सबटा काम काज कऽ दिहे आ वही ठाम रहिए, बुझली ने? खाइ ला देबो कि ने? अरे खाइ ले, तोरा लगाइ ले लत्ता कपड़ा सबटा देबो, चल। कतऽ छौ तोहर घर? या है अगाड़ी कनि के दूर है, चल ना। चलो। चल, वही अरिया, वही निमन जका रहिए या। 17 जगह छिछियाइ से बढ़िया एक एक ठाव पर कतौ काम करबै, ओतै खेबै पीबै रहबै। एते मुँह कान धोइ छियै, कहियो जे भगवान एकटा सुन्दर परी खोजि देतै हमरा ला। बौआ, से तऽ खाना उना बना हबे नहि करे। सब आबै हमरा। चूल्ही चौका सबे कऽ लेब हम। आ रोटी है छ कि ने? बाबा हो। की रौ? के छ ई हो? देखे में बड़ सुंदर लगे ह। ओए है तोरा कोन लेन देन छ रो, अपन काज कर न। चल बौआ, एहन सब के बात में नहीं पड़। हे, अपने कुत्ता बिल्ला मोहल्ला गाँव में में। पड़ रहे छै। हमरे मोहल्ला में गेलियै के है नहीं से तो हम पता बिना लगेने छोड़बे थोड़ी, पहले मुंह धो ली छी। दैया गे दैया, एक रत्ती सबेर उठि जाइ छै भोर भिनसर तऽ हमर माथे धऽ ले है, कनी लेट से उठतियै ने तऽ ठीक रहे। माय कथी भेला? अरे बाबा, कतऽ गेलो? बाबा गेलू चौक दिसन। आ तू अभी तक बरसो नहि केने छी र? कब जाइ छी करबै। तऽ कहै छै तू सैद के भसन न। कनिया, देखो के एलै। के एलै? देखो ना, घर में एगो नया मेहमान एलै। है, ई के छै चुड़ैल? ककरा उठा के लाबि लेलखिन? ऐसे ई घरे पर रहते, अपने घर पर। कहले घर में रहते, कतऽ कहाँ से उठा के लाबि लेलकै, बहरायल बैठाल के या घर में रह देबै? अरे कनिया, तू बात नहीं बुझै छ, गरीब दुखिया छै, दुखियारी छै, आ ओहने तो तोरा काम काज करे ले तऽ कुछ है न छ, भरि दिन सुतनाइ आ खेनाइ। गरीब है तऽ कथी करी हम, ठिका लेम छी ओकर? आ ई कोन जाति कहै नै निकाले तऽ अंगना से चुपचाप। मलकिनी हे, दया करू हमरा पर, हम अहाँके घर के जमेटा काम कऽ देब, हमरा मात्र खाइ ला दऽ देब, हम एको रुपया अहाँ से नहि लेब, खाली हमरा खाइ ला दऽ देब। आइ के माय, छोड़ि दे ने, थोड़ी तरफ दिअ पड़तौ। तू कहैत रहै छी माथा दुखाय अब, पीठी सब दुखाइत रहै, ओहि लागि लऽ एलहुँ बाबा। अरे कनिया, तू बात नहीं बुझै छ, देख हे, गरीब दुखिया छै, एकरा जते पोलिया के रखबह ने तते निमन से काम करते। ए, नौकरानी छियै। ओ जवान जहान छै, बाते नहीं बुझै छ, कतौ चलि जेतै, केना हेतै नहीं हेतै। तऽ जवान जहान के कथी लए उठा के लाबलखिन? अरे से बात नहीं, तोरा आ तोरा काल्हि के दिन में कोई आरोप लगा देथिन हिनका ऊपर तब? तक बा दिमाग खराब छै तोरा, साथी है तो सब काम काज करैया, बेटी दाखिल छै, बात बुझै छै। ठीक छै, ई कहै छथिन तऽ मानि लै छी। चल, कल पर बर्तन राखल छौ, जो धो के जो। कतऽ पहिले एकरा चल? किया अरे किया ओतऽ है, जो ना। पहिले किया पिया देता रे? पहिले बर्तन धो के तऽ खेतै की? पहिले ओकरा लए हम पसा के रखने छी धिपले भात। हद आदमी छै, हद विचित्र टाइप के लोग छै ई तऽ। आयो बुढ़वा, चौक पर गेल छलो चाय पिया ने? हाँ रो, चाय पी के आबै छलियै ने। हाँ। तब देखलियै एते सुंदर कतौ मांगे वाली देखली। चुप, तोरा से बात छै, एगो बात में बात करू। कनिया, कनिया। हाँ। आ खाय ला नहीं भेला? लाबा ना। बाबू, 10 मिनट आरो रुकि जाउ, तरकारी चढ़ल छै, भऽ गेलै। अरे 10 मिनट, 10 मिनट तऽ एक घंटा भऽ गेलै। आ ईटा पत्थर चढ़ेने छ कि खाना? एते तऽ बाबू धियो पुता नहि तंग करै छै जते ई करै छथिन, आँय। आ भूख प्यास के बेर भेलै हन कि नहि? हाँ हाँ, कैल नहि भेलै, कहै छै ने नैन घटि गेल आ खोराक बढ़ि गेल, उहे पढ़ छै हिनका। हे, एक एक फकरा फरिया के मतारि जकाँ नहि पढ़, नहि तऽ ठीक कऽ देब हम से, बुझि ले। तऽ छियै मतारि के जनमल आ फकरा के केना हेत पढ़बै? ए बुढ़बा, केला लड़ने छा तू? ए, कैल लड़तो, खाय ले तऽ ताहल हो, बुझली जाइ छै तरकारियो में डहि जा। जो ने हो बाबा। हाँ। थोड़ा दाल भात तरकारी बने जेते, एकटा चीज देखलह ग? कथी रौ? पिंगला घरे। नहि, ओनी कहाँ है, हम निकले सिकले छियौ। पिंगला घरे एगो एकदम सुंदर परी एलै ग, आ बुढ़बा पकड़ि के ले लऽ के अबै छलै, घर ने घुसा लेलकै ग। अरे साला, वएह सब हुल्लुक बुल्लुक करै छै। आइ पढ़ाई लिखाई पर ध्यान देबही तले हेतौ। सुंदर ही कोनो पिछड़ि गेलै हमरा हाथ से तऽ बुझै छ, एक खोजे ला तोरा डिबिया लिए पड़त, डिबिया। नहीं, से तऽ है। अब कहूँ जे रिश्ता बहुत अपना घर घर के है ने रिलेशन। और बगर है ने, बगर लग फेरी मारिया ने तो अपन तो कोनो होते होते ओहि तू टेंशन नहीं ले। एक नजर हम जाइ छियै टहलत बुलै त तब हम कोनो जोगाड़ जा लगबै। हमर बाबा। होते ले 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 होते उताहुल ले हो। जा तो जल्दी। ई सौसरी की की न करत आय। गिट्टी बहुते गिट्टी है, हमर बाबा गिरेले है। आया बहुत खेला में बढ़िया लगता है। ए, सर कनिको बुद्धि हौ कि नहि तोरा से? कथी वाला से? घर पर हम ओते बढ़िया आनि देने छियौ। तो हम कथी करे दे, हम खेली छियै या गिट्टी गिट्टी। हे भगवान रे सार, जोन ओकरा लाइन ताइन दीहे, रास्ता पा दीहे। लाइन केका कही लाइन? रे तोरा खातिर आने छौ, बुझली कि ने? हमरा खातिर? हाँ। तो उ अथी कथी के नौकर भी हम कथी करी ओकरा? अरे वैसे सुंदर भेटतो तोरा हैं। हे धीरे धीरे ओकरा फुसली आई है, बुझली? लाइन पानी है पटाई है, आ पटि जेतो ने तो तोरा ओकरे से बियाह कऽ देबौ। ए से बात है बाबा। हाँ हमरा तो दिमाग में एबे नहीं करे छल, आब तू कहल ने हम जाइ छी ओकरा पते आब। तो जो पता ओकरा मिल के कहुना के पटा, बुझली? होते लेट नहीं कर दो। नहीं पते जो ना सब किछु हेतै। जो जो नीचे करिए। होते जाइ छी। कोनो धरा नहीं कहूँ बात बनि गेलै ने तऽ पट देबर बियाह। हाँ। सब काम भऽ गेल, आब बाहर लेबै। ए कते गजब रे लवली, हम अहाँ से प्यार करे छी, अहाँ से हम बियाह करब। के माय के है ओना नहीं बाजू। या आंटी चल ना भैया, कब हमर हाथ कथी भेलै? देखो ना हमर हाथ नहीं, पकड़ के। बाहरी चले ने त हम कहली चिकन से बाहर अला। हमरा से प्यार करे से कह के बियाह करब हम तोरा जोरे जबरदस्ती। कोन खराब बात कह देली माय गे? आय तो तू बड़ बढ़िया बात कहली ओकरा। तो बढ़िया- आँय? लाज नहीं हो कनियो? आय हमर बेटा भए के दोसर लड़की के हाथ पकड़ नहीं तो हम चीर देबो, बुझली ना? मार के फेंक देबो हम। ए बुढ़बा कतौ मरे छै पजरै छै संख्या आदम से पोता क। कथी भेलै? अंगना एतै कि ओ दुआरे पर रहतै? कथी भेलै? कथी केलकै एकरा पूछतै? कथी ओकर भेलै? लवली के हाथ पकड़ के कैसे हम तोरा से प्यार करै छियै? हैं कथी सन के राखि देना है एकरा? बाबा ई कहे कि एकरा जोरे बियाह करे के लागी, हम केना एकरा जोरे बियाह करबै से कहू त? बहिन आँय रे सार, तोरा दिमाग हौ कि नहि? आँय कहत बहिन दाखिल लोग के साथ तू कैसे बियाह करो, मरिए देबो सार हम। हाँ पागल बेवकूफ कहीं के। बेवकूफ ऊ नहि छै, बेवकूफ ई छै जकरा कपार पर चढ़ा के राखना छै बिगाड़ि कऽ। ए ते कपार में हम का लिए? ककरो बेटी छी तऽ बेटी छियै ना, ककरो इज्जत इज्जत छियै कि नहि? तो तोरा खातिर हम अनने रही ओकरा खातिर से कहता? एकरा समझाबै तऽ एकरा मारिते चोट से हम घर से बाहर कऽ देबै यऽ, जतऽ मरतै तऽ भीख दुख मांगि कऽ खेतै। निकाल ना, जो निकाल। आंटी अगर एना जे करते अहाँके बेटा तऽ हम नहि रहबै, हम चलि जेबै कतौ फेर भीख मांगि के खेबै। ये बौआ धिया पुता से नहीं समझलकै, बुझली ना? आइ के बाद जे एना हरकत करतै तऽ एकरा अंगना से बाहर कऽ देबै। तू चल काम कर, चल या। आँय रे सर मरिए देबो हम सर। हाँ बात तू ये तो कहने छल जो कहीं प्यार करे लागे। तेरे सार तोरा हम कहलियो होले होले धीरे धीरे प्यार करेले कि जाके कहबे डाकुए डाल दिले हैं। तो हम गेलिए हाथ पकड़ लिए वही लागी। मारबो चार हाथ होना है छे, पहले आँख से इशारा मारती ही, बात करती ही, ओकर बड़ाई करती ही, तब कुछ बात कहल देती है ना। सारे केवल कहै छै बियाहे करबो सार खत्मे कर देबो हम। हाँ हमरा नहीं मालूम चलो बुढ़वा त कोनो चीज अस्थिर से छै ने, धीमे धीमे जो ना बियाह तो तोरा ओकरे से करबो चाहे जेना है आ जे करब पड़े, लेकिन हिसाब से चल, बुझली कि नहीं? होते ओना कहले तऽ सार हम मरिए देबो। हाँ झूठे के हमरा गाड़ी बात सुनै छी तोहर मास्टर केहन नहि बुझल हौ। आरो काटि लेलियै, आब ओते दूर के काटि लै छै जाके घरे हमरा फेर भनसो हेलो। करऽ पड़तै। केना छी? ठीक छी। आ कहली ओहि बुढ़बा घरे कैले आयल छी? के छी बुढ़बा के अहाँ? बुढ़वा के हम नहीं कोई नहीं छै, बुझलियै? एक दिन उ बाबा से भीख मंगलियै नहीं तो बाबा कहलकै से हमरा घरे काम करिहे तोरा हम सब चीज देबो। तो हम पैसा नहीं लै छी, मात्र हमरा खाय ला दैये तऽ हम काम करै छी, नौकरानी छियै हम। नहि कोनो बात, भने चलि एलियै। आ नौकरानी छी ने अहाँ, आब अहाँके हम पटरानी बना के राखब, अहाँ टेंशन नहि लू। कथी बजै छी अहाँ पटरानी वाला? हमरा नहीं कुछो बनऽ के है। से बात नहीं है, अहाँके हम पहिले नजरमे देखली ने तऽ अहाँसँ हमरा प्यार भऽ गेल। अरे नौकरानिये से कहीं कोई प्यार करे हमरा सबके नहीं बुझल चल, हम सब कहाँ भीख मांगे वाला आदमी छियै। भले अहाँ नौकरानी छी लेकिन अहाँके सूरत नहीं कहे नौकरानी, अहाँके अपना दिल के रानी बना के राखेब। तो हम फेर हम ओतऽ कथी कहबै एकरा सबके? अहाँ सही बात कहै छी कि झूठ बजै छियै? पूरा के पूरा सच्चाई बजै छी हम। झूठ तऽ नहि बजै छियै? झूठ माँ कसम मैं मर जा, अहाँके हम पूरे खुश राखब, अहाँ टेंशन करा लै छी। आ ओहि बुढ़वा घर ने सार के कहियो खाय ला ओकरा अपने जिंदगी जुड़ित रहे हे रे। ककरा खुश रखे छा सार अपना तो उपाय नहीं छो खेबा से सार काल की खेबा आई खेबा से डेली सोच पड़े हो ए तोरा घर में उपाय नहीं होता तोरा घर में झोली उड़िया गेल अरे बड़का बड़का बच्चा चल जा जो जो सार तो ओकर अदरा पदरा जे आबि गेलै ने तऽ सार हम काटि देबो जो ए, एकटा बात कहि दै छी अहाँके एहि बुढ़बा पर विश्वास नहि करब अहाँके अपना दिल के रानी बना के राखब लागी ने सार रानी बनबै छा सार घर में छै झोली लगल रानी बनबै छै आ सुन बौआ तोरा कहै छियौ इएह सब दुआरे तोरा हम आनने छौ घर पर नहीं हम नहीं कुछो एगो गरीब कहलिए दुखिया छी बेटी जाकी छी ततबा आनने रहियौ ने घर पर हम ओकरा कुछो नहीं कहलू ओहे आबि के बैठ रहले एतऽ अरे ई आदमी एक नंबर के लुच्चा छै छौड़ा सब दिन से आवारा है भरि गाम में कोई नहीं नीक कहै छै तोरा हम कहलियौ नीक जकाँ रह सब किछु कर अरे भगवान करते ओहन तऽ काल्हिके दिनमे छै तोरा हम पोठिए संगे बियाह कऽ देबौ ने अरे पोठिया तऽ हमार हीरा है पोठिया के गाड़ी में छौड़ा की है रूपचनमा जीरो है जीरो गे माय गे बुढ़वा के ये सोच ओहि बंठा से बियाह कराबऽ के ओकरा से के बियाह करतै बुझले कि ने हाँ बुझलिए ताहि दुआरे देख बिगाड़े वाला बहुते हेतौ आइ तक कोई नहीं तोरा लगलो राखल गो घर पर लेकिन हम कैला शरण दिलियो हाँ सी बात के विचार सोच ने घास करा कोई आबो कोनो बटो है ककरो से एक बार ने उनैट के देख ने बात कर बुझले कि नहीं झूठे फूसे में लागल रहै छै एकरा ला हम रहबै ने तू अपन बंठा पोता से हमर बियाहे करा देते आब एकरा ला बेसी दिन हम नहीं रहबै कुछो सोचऽ पड़तै हमरा बाबा हौ हाँ। कहलिए बातचीत केलक कि नहि पिंगला से रे पोता की कहियो गेलियै हिम्मत काका लेकिन उ सार के मूड जे देखलियै ने ओना तो खरपटा है ने हिम्मत नहीं काज केलको हमरा पोता खैर कोनो बात नहीं डायरेक्ट हम ओते बात छिड़ा देलियै ओकरा छौड़ी है ने हाँ। तो छौड़ी के कहि देलियै अपना मन के जमे बात तो ओकरा पूरा हमरा पर विश्वास चलि लिया तो वन्ना गला चपने जा हड्डी तोड़ देला हाँ? प्यार से दबे चलिया हाँ, बड खुशी से बुझलियो तो केना ओनी से रिएक्शन टैक्शन केहन एलो प्रतिक्रिया सब मनहर के रिएक्शन तो बहुत बढ़िया है लेकिन माई के अब मन घमते तब ना रे पोता रे ये ना सुन ना की कहै छै तरकारी लाबि दिए बुझलिए देखला तरकारी के पछा पड़ल है हे, हम कथी ओने के पछाड़ी पड़ल दुख छी दुख के बात बतियाबे लग नहीं रुपचान अहाँ कहै छली बियाह करे के लागी अहाँ बियाह करब तऽ करू नहीं तऽ हम एहिए से जाइ छी के लागी उ बाबा कहे अपन पोता जरे करेला आ हम ओहन बंठा से केना बियाह कऽ के अपन जिंदगी बर्बाद कर लेबै जा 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 बुआ जा हमरो बेटा तोरा से बियाह नहीं कर दे नौकरनी तोकरनी से की बियाह कर दे जा है तो ए रुकू ना हमरा माई के कनिका सन करे हमर माई दिमाग कनिका कम है हमर माई के हमर बाबा के बेसी दिमाग है हम ही सनकल छी ए कन्या ने बाबा, हाँ। तू ऊपर ताला लगबे त कैला ए बात अरे एन हमरा आबै कने ना आबै। जा कथी कहै छथि ए देख है सुने में कते सुंदर है से देखै छ हां देखै सुनै से कोनो मतलब नहीं हमरा नौकरनी नौकरनी होए है ना ए सब गुण सा सब कला सब भरल छै आ रूपचंद ने जोड़ियो एकदम राम सीता जकन रहते देखता या हुआ त नौकरनी है जोड़ी से हमरा काम नहीं है आ तू हूँ देखे छ भंसा बात में कते टाइम से तोरा दिक्कत होइ छ ई रह बाबू। एकदम मजा से तू घर में रिचेल चले या सब को धके देता कुल खानदान बात नहीं बुझै छथिन कतऽ से ये छै कोन जाति है कोन बिरादर से बुझऽ पड़े है ना ए, इंसान है तो भ गेली जाइत पकड़ा लगल छ तू ठीक है कन्या ओते ध्यान दे ना हमरो बड़ इज्जत या हाँ। कन्या उ जाइत पाइत के छोड़ उ जाइत के बैंडिंग के हम तोड़े ला चाहे छै बुझलो आ समाज के रह गेले बात त भोज खिबे के बात है ना भोज हम बढ़िया जगह समाज के खिया देबे हाँ बाबू हमरा इहे से डर लगे छै कि जे समाज के लोग की कहते नौकरनी ओना देखै सुनै में बड़ सुंदर छ तू ठीके है हाँ पूरे महारानी जगह है बुझला ई चुपचाप कहै छथिन ना तऽ ठीके हो हाँ, है ए पोता तत मत नहीं कर आ चल पहिने मंदिर में मला फेरा फेरी करा दे छियो आ बाद के विध व्यवहार देखबे हाँ दूगो तरकारी में तो चार गो तरकारी देबे समाज के हाँ कोन ओइ टेंशन ला है? पापड़ तिलौरी सब में चोरिए देबे हाँ हाँ घूस पर समाज मान जेतै ठीके हमहूँ चल चल जाए नहीं तू घर के पैसा तेसन के सामान ओरिया बा आ हम मला फिरे में आबै छी बौआ के चल बौआ के होतै, चल, होतै। चल बौआ चल। तऽ चलि गेलै छौरी है रौ लवली के देखली नहीं देख लिया नहीं देखली हाँ तोरा बुद्धि सार वो तू बनी छौ तोरा कहै छौ हरदम नजर के सोधा में राख आगा पाछा कतौ सुन छी ने बात हैं तो गेल चलिए तू कहते तुम चल गेले यार चलो घास लगल है कहाँ है घास ले चोरियो में देखली नहीं कतौ तो आप की मालूम है कतऽ चलि गेल चोरी जाके देखो ना तू खोज के आन जल्दी जो हम देखो जा हाँ हमहूँ एने जाइ छी तू ओनी जो ना एना तऽ नहि करै छलै कहियो ए पोता हाँ बाबा ए तोरा दुनू के जोड़ी देख कऽ नजर नहि हटि रहल यऽ हमर आब हटबो पड़तै ने हमर नजर रखऽ पड़तै ने नहि से तऽ है हे पोता सुन ने एकटा बात कथी ई जते कुछ भेलौ ग शुभ काम हाँ ओहिमे जम्मा पे के बेनिफिट के दावेदार पिंगला है बुझली? हाँ, तऽ हाँ। चल, ओकर आशीर्वाद लऽ लेबा ने तऽ बहुत नीक रहतै बौआ। आ एना तो कनिया के बाप दाखिल हेतै ने। हाँ, आ चल ना, समधियो ना समझ के सीधे गला मिल जेबै झपक्का। फेरो लड़ाई झगड़ा करतौ तऽ साइड साइड हटि जा। ए, तब निकल जेबै प्यार मारि चल कऽ। चल। नहीं करिए, नहीं करिए। गोर लगै छै बाबा। नमस्कार यौ समधी। अरे कहिया के समधी, जूता लगा मारबो सार हम। हाँ हौ बुढ़बा, आब भऽ गेल समधी, आ तू पोसने पालने छलह ने। मारबो ने हम। हाँ, सठा देबो हम। बियाह की सरात करबो हम। हे देखियो, बगर ओने हाथ गोर नहीं चलबू, नहीं तो हमरो हाथ गोर अखन में बीज नहीं लगल है, सीधे चला देब। आई के तोरा हम ही जबले पालल ले पोसलियौ आई निर्लज्जी कहीं के। ठीक है, अहाँ हमरा लै ली, हम अहाँ अहाँ दू छाक के खाना दै छली आ पूरा घर के काम हम ओते करै छली। ई जिंदगी तऽ हमरे है ना, हम अपना हिसाब से जीबै ना। अहाँ धरखने के बुआ बंठा से बियाह करबै तऽ हम बियाह कर लेबै कि हमरा जे पसंद है ओकरे से करबै? ठीक है तऽ कह, उ 25 ग्राम से बियाह कऽ के कोन फायदा होते? अरे सर, मारबो ने पा भरि के छक ने सर, आ तू बेची बनै छै हैं? देखियो बगर, अहाँ बेसी हुड़कै छियै। शुभ शुभ के आशीर्वाद दियौ। संपूर्ण परिवार के निमंत्रण भेल, आशीर्वाद दऽ दियौ। एमर जूता दे दे आशीर्वाद, चुपचाप निकल जाओ, जाओ। आरो कोई आशीर्वाद दे चल छी। बाबा, चल। रौ, हैं? हम तऽ दान जेहन सोचने छलियै देते, ओ आश केने रही, लेकिन सार तऽ आशीर्वादो तलिक नहि देलको। अबे गेलियै कि ने? निकलू। तू छा काफी रे हैं।